नमस्कार सब गोटे के स्वागत है हमर एगो नया वीडियो में। आइ हम आबि गेलहुँ हँ अपन बाड़ी और अहाँ सबके हम देखबै लए चाहब जे बाड़ी एलहुँ एगो विशेष काजसँ। काज देखियौ की छियै जे चौड़चन पाबनि आबि गेल हँ नजदीक, आ नजदीक पाबनि अयलाके कारण ई केरा जे छै ई केराके आइ काटब, कियाकि पाबनिमे केराके बहुत ज्यादा जरूरी होइ छै। देखियौ केरा कटै लए पूरा सब आयल हँ, बड़का माँ उम्हर हवे माँ यऽ, सब मिल कऽ केरा कटै लेलहुँ हँ। एकटा केरा कटै लए 18 गोटे अयला हँ, सब मिल कऽ जाय। वीडियो केरा कटैके उमंग कम छै, वीडियो बनवाबैके उमंग बेसी छै। वीडियो बनबै लेली हँ बड़का माँ सब, जे हमरो कनि वीडियोमे लए लिहन सोनू। की है बड़का माँ? हाँ हाँ किछु है नहीं, बड़का माँ के वीडियो में एना बड जरूरी छै, बिना बड़का माँ के वीडियो बनिए नहीं सकैया। हाँ हैया माँ सेहो रेडी है, काटना काटना हल्ला कए रहल यऽ। चलू तहन आब हम ई केरा के काटी। देखियौ हैया केरा छोड़ दे, छोड़ दे, कटला के बादे बनाओ, खाली एकटा सीन लए लेबै। देखियौ कतेक सुंदर केरा अछि, केरा काटि कऽ खसि पड़ल हँ। लगभग 10-15 हथा केरा बुझना जाइए नहीं गे माँ? 10 हाथ के केरा छो, 10 हथा के वएह हत्था। हाँ 10 घौर के छै तऽ कटबै ने, 10 हत्था के छै। वएह तऽ ला चून ला, कहीं चून ला, बस से लगा दी, कियाकि नजर गुजर नहीं लागत, केरा पाकि जायत। हाँ केरा टाइम से पकत, आ नहीं तऽ अथी भए जाती केरा। चून नहीं लगेबै तऽ मिथिला में सबसे ईद विध सबसे बेसी मिथिले में होइ छै। ध्यान से चून लगायल करू। रेडी आब एहिमे से गिनू अहाँ सब, ओहिमे सब गोटा कमेंट करब जे कतेक हत्था के केरा अछि। देखियौ नीक जकाँ सब देखू और हमरा कमेंट करब जे क्या हत्था यऽ। आ केरामे चून जरूर लगाबी, एहि दुआरे क्या यऽ एहिमे तऽ पूछू नहि, तऽ अनलिमिटेड यऽ एहिमे घौर। केरा काटि कऽ अङ्गना एलहुँ तऽ अङ्गनामे देखियौ भौजी बना रहल यऽ खाना। खानामे की सब छै भौजी? आहा सब्जी जे रंगत बड़ी मस्त लागि रहल यऽ, अल्लू परोड़के सब्जी, भात आ रोटी। भौजी भिड़ गेल यऽ एकदमसँ खाना बनबैमे। दोकान पर, दोकान अपने दोकान छी, दोकान पर सामान देखियौ, रेंज सब रेंज अवेलेबल यऽ, अहाँके जे चाही से भेटत। कोशिश रखने छी जे सब चीज लोकके भेट जाय एक जगह। आबैवला दिनमे आओर बेसी रेंज उपलब्ध रहत। कोल्ड ड्रिंक, टॉफी, फ्रिजमे सब चीज अवेलेबल यऽ। इम्हर copy, pen, pencil, rasgulla, Lalmohan, chips, biscuit, Kurkure, इम्हरो चिप्स अवेलेबल यऽ, जे चाही सब चीज भेटत। इम्हर देखियौ, इम्हर देखियौ, सब चीज अवेलेबल छै।